ये छोटकी कनिया, छोटकी कनिया ये। हाँ दीदी। बजै छै एको बेर। कथी कहै छथिन कहथिन ने। घर में कते काम छै आँय? बाप रे, तऽ केना हम बैसल रहै छै हिने कहथिन तऽ कथी नहि कऽ देलियै हिनकर टहल। एहिमे कोन हिनकर हुनकर छै, एकठाम छियै दुनू गोतनी, तऽ अहाँ करबै त्यों हम करबै त्यों, अपने घरके काज नहि करबै कि दोसरा घरमे जाइ छियै करै लए जे अहाँ हिनकर हुनकर करै छियै? तऽ उहे सोचि कऽ तऽ करै छियै। तऽ ठाम दियौ ने, हम नहि करबै तें दुआरे तऽ अहाँ करबै छी। बाप रे, ओ बात तऽ हम बुझै छी ने, अबिते छलियै करै ले। ये चिकन के ठाम दियौ ने, पंडित जी अयथिन खैथिन। चिकने कऽ दै छियै। पता नहि आबिते हेथिन ने, ओते दूर से गेलखिन हँ बाबूजी बजबऽ तऽ लेट आ सेट एबे करतै ने। कथी के उगताई अहाँके? टाइम से नहि होइ छै इहो सब, जब जखन मन हेतै तखन करतै। पीढ़ी आर दियौ, पात आर ओरियौ, पानि हटा दियौ, चिकन पानि दियौ लोटामे। पात धोने छियै? हँ, सबे धो कर राख। दोसर पानि। हँ, आनि दियौ। कतऽ बाबू चलि गेलखिन कतऽ नहि, एक रत्ती नहि हुनकर टेंशन रहै छै कि आउ घर पंडीजी। दुआरमे कोन काज छै नहि छै। आबियौ आबियौ पंडीजी। जल्दी करू, पूजो कराबे के है अहाँके, कहली जे आउ आउ आउ, बैठ बैठ। सब कुछ तब ए पानि दह, पानि दहक ने कनि, पंडीजी के पैर धोबै। कनिया कनि पानि दियौ। या देने छियै हुनके। पंडीजी हाथ देखा तो बियाह कराबे गेली हाँ। से मनवा पर सब मिल के जबरदस्ती गोड़ हाथ रंग देलक। हैं? छोड़ भेल। कोई बात नहि पंडीजी, बियाह शादी में तहिना होइ हमरे ला छै बिछाई। हँ, बैस हँ, बैस। बैठथिन। जा, की कर, बैठथिन बैठथिन। आज अहाँके घर वाला के पचमा छाया है ना? हँ हँ। 7 गो के बाद आब बरखी हो जेतै, 6 गो के बाद। अच्छा पंडीजी। हाँ। कहलहुँ जे चूड़ा दही खेबै? आहा आहा, जजमान चूड़ा दही नहीं। अच्छा तऽ पूरी तरकारी खा। नहीं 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 नहीं, भर दिन वह सब खाइते थी, बुझियो तोरा पेट में जगह ना, दालि लेकिन भात छा खा लेथिन। हाँ, तनिका दाल भात दही भात खाते। कनिया भाते दालि। हाँ। कहलियै दीदी पेट कथी में खाइ लए चली लेलियै? जाता ना। अब भाते दालि दालि भात छक नहि ने। देखियौ, आब ओहि घर में छै ने, ने ओहि घर में हेतै, देखियौ ने। लाबा लाबा। जजमान एते लेकिन पंडीजी एकटा बात कहू, हाँ, देखऽ मे अहाँ जे छै से बच्चे जकाँ बुझाइ छी, आ लेकिन हे ए तनिका लियौ तनिका, बस बस, ए कहली ना हम नहीं दियौ। खाउ ने, खाउ ने। खाउ ने पंडीजी, लजाइ के एहिमे कोनो बात नहि। खाउ। आ कनि हे तरुआ सब नहि ने अबै तरुआ? आ, बाप रे बाप रे बाप रे, ओकर लेने आबै छियै। हाँ, रात पंडीजी तिलकोर के तरुआ छै, किछो। परोड़ के तरुआ छै। एगो पापड़ो नहीं लेब हम। नहि। खाथिन ने पंडीजी, देखियौ। हम कहलियै जे करे ने बनेलियै। ए, ई सादा खाना सबसे सुंदर, बाप रे, खाइते खाइते दही चूड़ा तरुआ तरकारी खाइत खाइत हमरा मोन हो लेकिन एकटा बात कहू पंडीजी? की? आन पंडित सबके देखै छियै पेट में रहै छै तैयो कहते हाँ ई लाउ ना, ओ लाउ ना, हाँ ई दियौ ना, लेकिन अहाँ बड़ा संतोषी छी। पेट हमरा भरले है। संतोष छै तब ने देह में मांस नहि छै। संतोष नहि रहितै तऽ हमरे जकाँ फूलल रहितै। है केहन बात? चुप रह। इएह सब खातिर ने पंडीजी हम बदलि लेलियै, पहिले दोसर पंडित छलखिन। ई पिया वाला पानी? हँ, नीके ई पानी। कल के ना ने देलियै? हाँ, नहि नहि। हाँ से है। हाँ। ई कल के हमरा नहीं देब, ओहि दिना देखलियै बेंग मरल रहा कल में। कल में? हाँ। नहि नहि, दोसर कल से आनि कऽ देलियै। जा। कतऽ चलि गेलखिन बाबू? खाउ खाउ पंडीजी, बाबूजी के हेतै कहीं कोनो काम आर हेतै। पंडीजी हाँ। खाथिन और देबनि जे खैथिन से। ए सोचि विचारि कऽ नहि खेतै, सीधा दस धरा धर चपा कऽ ए धाइ धाइ कऽ खाउ ने पंडीजी। हम्म, ओहि दुआरे तऽ गाल चकटि गेलियै, लोक के फूलल फूलल खाइ रहै। पूर्ति लोक एना परेशान करै ओहि छै। तरह के बेला के भाते तरकारी नीक लगैत रहै ने? हँ, वएह खाइ छलखिन। की करबै? राजा हमर दुनिया से गेल। खाउ खाउ पंडीजी खाउ। दीदी अहाँ नहि सोचू ने। कहियो ने हमरा खाइ लए परेशान केलखिन, जे दिए से खा तो भरि दिन भरि दिन जन जकाँ भिड़ल रहै छलै कमाइ मे। चुप, की करबै, रह ने म्यान तऽ हमरो मरै के हिनको मरै के, लेकिन एगो संताप है, बाप जिंदा बेटा चलि गेलै, की करबै? लेकिन पंडीजी अहाँके बाबूजी जे छै ने, हाँ, से जे जाबे जीबै छलाह, हाँ, बुझियौ तऽ हुनका लेल पूरा एकटा पत्ता बिछबऽ पड़ै छल हँ काटि कऽ केराके। हमर बाबू बोहा के पोता तते खांदू रहे जे खाते खाते ना 3 बोतल पानी चढ़ल रहे। हाँ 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 हाँ। केना केन भात दियौ? भात आनि दू पंडीजी। खाउ पंडीजी। देखियौ नहि नहि, छोड़ि छोड़ि। सब दिन खाइ तरकारी आनि दै छियै। हे नहि लेत दालि ले लेने हम छी, पी लेतै। खाना दही दो पंडीजी। हाँ ये दोसर पंडित तक कहि जाले दही नहि देत तऽ लेपात नहि सुधैया, यहाँ दहियो नहि खाइ छी, महकैत रहैया। देखियौ देखियौ छोड़ो देलखिन ऊपर। दोसर पंडित के आरती उठल हम आरती नहीं उठल। अच्छा अच्छा, कोनो बात नहीं, कोनो बात नहीं। हाय कन्या, अरे पाइ सब देबहक ना? तऽ हिनकरे लगने छै। अच्छा, हम नेने आबै छी, नेने आबै छी। हाँ पंडीजी आब हमरा विदा कर दियौ। हमरा घर वाला के मरलहवा के मन से आशीर्वाद देथिन जे जहाँ हम ई सब हटा दै छी। कहै बेचारा हमरा जहाँ मरलहा रहथिन आत्मा के दन दनाइ तो रहथिन जाओ तऽ मानि के। अच्छा पंडीजी देखियौ, ओना तऽ लोकके औकाइत रहै छै तऽ जाबे जिंदगी रहै छै ताबे जे छै से छायामे खुअबैत रहै छै महीने महीने। हाँ हाँ, लेकिन कते छाया करऽ पड़तै? देखियौ 11 गो होइए बरमा में बरखी हो जाइ है तऽ 5 गो भऽ गेल। हाँ। 6 गो आरो करबै आ 7वां में बरखी। अच्छा अच्छा, कोनो बात नहि, कोनो बात नहि। कहली हाँ हुनके बिया अथी श्राद्ध वाला हाँ अथी गौदान में के बाछी जे गछले रहिए से तन दऽ नहि देखियौ। आ, ओहो भऽ जेतै, भऽ जेतै। आब देखियौ, जतऽ जाइ छियै अहाँ जहन बाछी तकै छियै ने, कनि मोट सोट होइ, कनि गोलट होइ देखऽ। हम नहि मुँह घालै छी जे हाक डाक रहथिन कहथिन पंडीजी खाली लेबे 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 करै, लेकिन जे दान ला गछ देलियै ओ नहि देबै तऽ पाठ लिखल। नहि नहि, देब देब, ओहन बाछी भेटते एहन नहि छै। बात कहै छथिन, हाथी सनक हमर सिया दुनिया से चलि गेलै, आ ई बकरी सनक गाय मांगथिन तऽ नहि देबै? हाँ, किया किया नहि? जरूर देबै। हम अपना घर वाला खातिर तऽ हम कुछो दै बाबू साहेब के जे माय मरलखिन रह ट्रक पर से टिपा कऽ से हमर घरारी जे है 5 कट्ठा जमीन हमरा बाबुए के रखी दान कऽ के देली। आब जमीन जथा के देत? के दै छै? आँय? आब तऽ 1100 रुपैआ एगो बाछी बहुत भेट हाँ, देल हाँ। आ न तऽ ओहे अस्तर बिस्तर कोच पलंगरी दे। आ पंडीजी। के लागल है? पंडीजी, ई दक्षिणा रखियौ। गेलै किया हाँ हाँ। गेलै। आ कनिया, हाँ बाबू लथिन। तोहू 200 रुपैआ दऽ दहक ल। छोटकी के देथिन ना। हाँ, आ कनिया तोहू 200 रुपैआ दहक। हाँ। लिअ पंडीजी, हे हंसी खुशी से हमरा द्वार पर तऽ किछु नहि दऽ रहल छै एकदम कहै पंडीजी। छै मर के आत्मा के शांति मिले, एहन के महीना महीना हम आके खाइ छी। हाँ। पंडीजी टेंशन नहि लेब, बाछी लए अहाँ टेंशन नहि लेब। जेहन ऑर्डर कयने रहियै अहाँ ओहने हमर दीदी कीन कऽ दऽ देत। ओहने तकिया। अच्छा पंडीजी का बाप रे बा। हाँ हाँ बाबू की कहै? पंडीजी प्रणाम। की कहै, खुश रह। प्रणाम पंडीजी। घंटी बाबू हाँ कहली कि हाँ झाड़ा फिरे वाला घर की नहीं है? झाड़ा फिरो बोला। हाँ, ओहे बाथरूम के लेट्रिन को आ, की बात? लाग गेलै कनि कऽ लेतियै रह, फेर इन्हीं से पूजा कराबे निकलि जेबै, आब घर कर के ठीक। है केहन गप करै छै है? एकटा अहाँके बजा कऽ हम भोजनो करा देलहुँ हँ आ झरो हमरे ओहिठाम फिरब। की कहै छथिन? कहै छथिन जे बाथरूम केम्हर अछि। हाँ बड़ी हमरा जोर। नहीं है बाथरूम, बाहर भीतर जाई खेते दिसन करेला पंडीजी, बुझलखिन? पागल भऽ गेली पंडीजी, कहै नहि छै जे नने खाइयो ले दी हगैयो ले दी। बाप रे बा। देखियौ एहिमे कोनो शिकायत के बात नहि है, अहाँके ओनाही के बाथरूम झाड़ा में लगै गिरा छै। कथी नहि शिकायत के बात छै? आँय, ई कहू जे लोक बाथरूम बनबै छै अपना ले, हगे वाला घर बनबै छै लोक अपना ले, कि सौंसे दुनिया लोक ले बनबै छै? हम पंडीजी न छियै, पंडीजी के तऽ आदमी पंडीजी छी तऽ अहाँ लेट्रिन कथी छी? गोसाई घर में बैठबै, अहाँ बाथरूमे में जाइ लए कहै छी। खाय ले अहाँके गोसाई घर में बैठा देब, लेकिन हगे ले नहि बैठायब। देखियौ ई कोनो बात जाउ जाउ पंडीजी, पंडीजी। देखिए कोई आ रास्ता पर करबै तऽ कोई देखतै तऽ की कहतै? है, तऽ देखबे करतै तऽ ओहिमे कथी हेतै? पंडीजी आया की करब? ऐ लोग हो गई नहि छै। हाँ, ऐ, लोग लोग के कतौ रास्ता हे पे आबै पंडीजी जाओ कबन ओनी में खेत दिसन झाड़ा झपटा कऽ लेते। पंडीजी, आ देखिए देखिए या पंडीजी। अरे बाप रे। देखिए मैंने हाइक देलकै या दीदी या दीदी। गे माय गे माय। बाप रे। दही देलक रह तेहन लसगर मसाला देलक हमरा पेट में। ये दीदी, ये दीदी। गाय मैया, गाय मैया। है, गाय हाय। केहन छी अहाँ यौ? केहन छी अहाँ? है, कनिकबो लाज नहि होइया अहाँके? है, छछरिया काटे दे। हट, हट। हाय पंडित जी, एगो रति लासरम नहि छै, बेसरमे छै पंडित बा। हैं, देखी त खाइ लेलकै भरि ढेर आ हल्कियो देलकै अंगना में, ऊपर से गाय पोछि लेलकै। पानी से सीखो। देखी त, देखी त। तनी पोछि देबै, की करबै? हाय पंडित, पहिले पोछ, पोछू पहिले। चुपचाप पोछू। कथी के हल्ला होइ छै? जा। जा। मन तऽ होइया पंडित जी नरेटी पकड़ के अथी कऽ दे हम। है, इज्जत करै छै के की मतलब भेलै? हम- की भेलै? हाँ, तऽ गलती सबके ना। हाँ। कनिया, की कहू? ओ ओ बाबू साहब के दूरा पहिनका बजलकै ना। हमरा? अबै छली तऽ कहलकै। है, की जा बाबू साहेब के दूरा पर समाज दिएलियै ने। हाँ। सुनू ने, आइ हमरा घर वाला के अथी छलै। पाँचम छाया। पंडित जी के बोलेने रहिए, भरि दिन खाइयो लेलकै, सारा दुआ करके की गोसाई घर देखाउ, यानी ई बाथरूम देखाउ, हम झाड़ा फिरब। हाँ। हम कहिए पंडित जी खाइ लए देली, हगैयो लए देब, जाओ ने जाकऽ अपन हगम कतौ बाहर। अब हम आँय? आ ओते निकाल देलकै तऽ हगि देलकै हमरा। एकटा कहू है, अब लागल है तऽ की करतै? हमरे एहिठाम झाड़ा फिरती है? अब खुआइयो देलियनि है, जे कहलखिन से खुएलियै है। जेतबा देर अहाँ सब काय किच किच केले होबै, बाप रे कते गन्हाइ छै। जतबा देर अहाँ सब काय किच केले होबै ततबा देर में अहाँ के बाथरूम देखा देने रहिती तऽ ई पंडित जी के गूंह उठाबे पड़ैत। के कहलकै या? पंडित जी जे जैतथिन घरे तऽ रास्ता में हगि दितथिन, लोग देखती तऽ हिनकर झोटी कर देतियै। है, अपना आ घर बाथरूम जाइत जाइत उ रास्ते में हगा हुनका देतियै। हम जाइ छी ठीक बात छै। है, है पंडित जी। पंडित जी, अहूँ के गलती है। पोछू। खाय के रूटीन बनैले रहै छी, समय बनैले रहै छी कि घरे घरे हमरा खाय के या, तऽ भरि दिन में 4 बेर झाड़ो फिर के निकलल करू आ केकरो अंगना में जेना हगि देबै। आँय? तरुआ भुजुआ ते ने खिचा दे। ई सब गलती तऽ करबे केलखिन है। है, कथी है, कथी कथी गलती करी हम अपना पैखाना में? है, हाय, हाय, हाय। है, बाथरूम में अहाँ देखा देने रहती है, हाँ, अंगना में नहीं ना हवे। है, हम अपना अपना बाथरूम में टाइल्स लगाया है, टाइल्स लगाया है। है, अरे हम कल के हम 5 बेर का साफ करता है। है, देखियौ तऽ खुएलियै तऽ बाद नहि कहीं हगवा लीती तऽ की भऽ जाइ? अरे झूठ कनिया, अहूँ केहन बात कहै छी, हगवा है, लऽ जइयौ ने, अपने एहिठाम हगवा देबै। आ तऽ पोछू ने हुआ। पोछू ना। पंडितवा तऽ भागि गेल। कम दिमाग के आदमी के ई सब चाल छी। बाबू जाउ आ बजबै। हाँ, कथी लेलहुँ, कथी लेलहुँ हमरा अंगना में? आइ समाज लऽ के एलियै, हम समाज किया लऽ के आबै? एलहुँ। एतै? आइ हम किया? हाय हम कनिया। किया? कहलकै। न कहै छी। दही में सही करे जाय एलहुँ हँ। बाबू साहब बजै लए जाउ। बाबू साहब बजेला। पानि लेले छी कि कौड़ी लेले छी बाँस करऽ ला? हाय जाउ कनिया, जाउ। पिताओ ना। सुनू ने बात, सुनथिन ना, कनि पोछि कऽ हम फेंक नहि देथिन। सफा करब, हम है, जाइ छी। है कन्या। नहि नहि बाबू। बाप रे बाप, हे भगवान, कहा तऽ कनिकबो लाज भेलै एकरा सबके? ससुर के कहै छै जे पंडित जी के पैखाना साफ करै लए। ऐं, आब की करबै? ऐं, लोक सब आबि जेतै तऽ कहतै बुढ़बे हगि देलकै या। ऐं, साफ तऽ करैए पड़तै। बाप रे बाप, कथी लऽ कऽ पोछियै? आ रुक, आ रुक, कनि कनि लाल नहि आबै छै। बाप रे बाप रे बाप रे बा, बाप रे, गंध कते करै छै सार पंचवा। हैं? आब अगला छाया से हम तोरा बजेबऽ, कोनो काजमे नहि बजेबऽ। ओ ओ